Is a is this. दैया, कथी करै छी गे? पढ़ै छियै। ए, पढ़ै छियै? आ भौजी कतऽ गेलो? की जाने, मने घरमे होतो। घरमे कथी करै छौ? काम काज नहि करतै? आँय? भैया, हूँ। हमरा पैसा दिए। पैसा? पैसा कथी करबी? स्कूलमे दै लए। ए, स्कूलमे? किताब किनबै। किताब किनबी? हँ, तऽ भऽ जेतै ने। कहिया लेबही? काल्हिके। काल्हिके? हँ, तऽ काल्हिके भऽ जेतै, व्यवस्था करै छी, भऽ जेतै। ले, पढ़ तू नीकसँ, बुझली ने? हेतै। हँ, नीकसँ पढ़, अक्षर साफसँ लिखिया, टेढ़ घोच नहि करिया। बाप रे, घर सबके काम एको रतिन करने नहीं छै, खाली देखो किताब कलम लेके बैसल रस्तो। आइ के हम ओकरा जानै छियै कथी करबै। आचल, आचल, ए, कथी करै छी तू? कापी कलम ले तो खाली बैसल रस्तो, काम निकाल। ओते भाड़ा बर्तन माजल छ, के कर देतो? खाली पैसा, भैया के पैसा ठगेला। जो ते काम कर। कैला मुँह ताकै छी? जो ना, काम कर ले। भौजिया लग नहि बोलना, हम सबे काम तऽ करिए देने छी। करिए देने छी? भाड़ा बर्तन माजल बाकी छै। कोन काम करने छी तू? हमरा पढ़ै लए छै। पढ़े ला छै? कैला पढ़बी, कह तऽ? परीक्षा चलि एलै। परीक्षा चले, पढ़े सारे काम नहीं छै। इतना पैसा नहीं छै हमरा तोरा पढ़ाबे में, बुझली? पढ़ के कथी कर लेबी? हाँ? डॉक्टर इंजीनियर बनबै, पैसा कमाबै। पैसा कमावे? जकरा भाड़ा माजे, घर के काम काज करे नहीं आवे छै, पैसा कमाते। जो पैसा कमा के देखा तऽ। पाछे कमाबै, पढ़बै तब ने कमाबै। पढ़बे? तोर my पापा रखने छियै पैसा तऽ पढ़ेला? पाछे कमाबै की। अच्छा कमेबे। अखने पढ़बी, पढ़ै छी से पैसा के तिरै छौ? हमर से न तिरै छै। हँ, तऽ भैयाके पाछे पैसा देबै ने। कथी पैसा देबी तू? हाँ, छौरी जात छे, छौरी बन के न, बुझली? छौरी आदमी हारे के घर के काम काज करेला पड़ै छै, थाहा छौ कि नै? जो चुपचाप जो त काम काज कर। नहीं करै छी तू, जो न। कोन एक बोली में नहीं सुनत तू? कोन अन्ना अन्ना करके? जा न, काम कर कहै छौ, नहीं सुनै छी तू? भौजी, नहि मारना, हम काम नहि करि देबौ से। नहीं मारबो त कथी पूजा करबो तोरा, कह न? तऽ हमरा पढ़ै और दे ने कनिकरा। पढ़े लो, काम काज कर। आइ से तोर बंद पढ़ाई सरे, बुझली? जो न, काम कर न रे, काम कर। नहीं सुनै छी तू? हम भैया के कहि देबौ। भैया के कथी कहबी, कह न? भैया के कथी कहबी? मारै छै कहि। जो कह, जो कह। एते तब कहि देबौ। भैया के कहि देबी तू? भैया के कहि देबी? भैया के कहि, भैया के कहि देबी? जो न, कोन भैया के कहबी, जो कह, देखै छी अपन हमहूँ। भैया के। अपन भैया के? काम कर। भैया के तऽ हम कहि देबो, बुझली? जो न, कोन कथी भकुआल रहै छै? काम काज कर न। कोन काम? कोन काम? काम नहीं देखै छौ? बर्तन माजल छौ, घर आंगन बढ़ाले छौ, के बढ़ा ले, कहता? पढ़बै तब ने। पढ़बे तब? खाली पढ़ पढ़ पढ़, दिमाग खराब कर देने छी तू। कथी कहली? पढ़बी तू? पढ़बी तू? पढ़बी तू? पढ़बी तू? पढ़ तऽ देखबो। कथी कहली तखन से? कहली हम नहीं सुनै छी तू? मारि दो पछाड़ी। कहिया पछाड़ी मास देबी तू? कहलियो न, कर काम पहिला। पढ़बै तब ने। पढ़बी? तखने से कहली पढ़बी, पढ़बी, खाली पढ़बी। और बोलता, कथी करबी? पढ़बै। और पढ़बी तू? नहीं सुनै छी तू? पढ़बी, पढ़बी, हाँ, और पढ़बी? कह, पढ़बी? हाँ। एकर तो दिमाग से भूत नहीं उतर से। पढ़बी, पढ़बी, जो तो पढ़ लो, तो पढ़। की करिए, दिमाग खराब भऽ गेल। खेतोमे पानि नहि छै, सुखि गेलै। आँय, खादो कहलियै आनबै से पैसा नहि अछि। आ ई छौड़ी कहै छै परीक्षा छियै, ओकरो आब कतऽसँ पैसा देबै, था नहि छै। आ एकटा बहिन छै, बचपनेमे माय बाप मरि गेलै गऽ। आँय, आ ओकरो जे नहि पढ़ेबै लिखेबै तऽ कथी कहतै गाम समाजके लोक? से देखिए, अपना दुनू प्राणी शिव साथमे रहै छै। आँय, एकटा बहिन छै, से नहि पढ़बै छै। कोनो धरानी तऽ जोगाड़ लगबऽ पड़तै, छोड़ीके तऽ पढ़बऽ पड़तै। दैया गे, दैया, अरे कहाँ छै ये? कनियो नहि छै, कहै छौ ने। सब छौड़ी हेतै पढ़ैत घरमे। दैया गे, छोड़ियो नहि छै। ए देखी, किताब कापी सब फेंके कहाँ चलि गेल छै? कोनियो कोना चलि गेल छै, क्या नहि गेलियै? आइए कहाँ छै? घरमे नहि छै ये। हमर मैया बाबू मरलै तहियासँ हमर भैया कते नीकसँ राखै छलै। आब भौजी एलै हमरा खाली मारबे टा करै छै। अरे कथी कहाँ छी कर दैया भाड़ा बर्तन मारै छै। अगे किताब पर फेकल छौ तऽ तू कथी करै छी? माजै छियै। आ भौजी कतऽ गेलो तू माजै छी? आँय ने छौ घर में। छोड़ दे तू, जो पढ़े ला तो छोड़ दे, छोड़ दे। उ माजला तब पढ़े ला कहलू कि माजे ला कहलू? भौजी कहलको हमरा माजे ले नहीं देलको पढ़े ले। ओकरे घर तू उएह जे कह दे से हेतै? आँय हमरा मारल को तऽ। तोरा मारल को बा? हाँ। चल तऽ, चल तऽ, चाका तऽ मार को। चल तऽ, तब पढ़े ला कहै छु कि हम भाड़ा बर्तन माजे ला? तऽ भौजी मारल को हमरा जोर थारी बाटी माजे ले। हाँ चल, चल तऽ, चल तऽ, चल तऽ, चल। आइए चल, हाँ चल आए, चल चल तो जल्दी आइए, आइए चल, हाँ चल आए। कैला हल्ला करै छी? कल हला कहिएगा माजे ला के कहलगा? आता जाओ अगर आता जा करे, चल आते जाओ, आता जाओ ना तो। कथी भेल कह ना तू। अगर कला मारल जेगा आइ देखता आता मारने जे सोचे दे ए ढोंडा तो ना कोई खाई खा। मार बने तऽ कथी करबो पूजा? घर में इतना काम पड़ल छै, कथी करते तऽ? हाँ तो वह घर में काम करता है? आइ तऽ के करतौ? अहाँ कथी करै छी? अहाँ कथी करै छी? हम काम करबो घर के काम करती? आइ ओकरा पढ़े ला देने छियै कि काम करे ला? पढ़ेला पढ़े हमरा दिमाग खराब करने। पढ़ के कथी हेतै लग कहता? पढ़ी कथी है जे देश विदेश के नाम पढ़े नहीं लेतै? पड़ते। नौकरी करते काम वाला कमा के नहीं देतै? नौकरी करते नहीं पड़ते, नौकरी करेला। देखिए भैया कना कना बजबे करै छै तेना तेना। बाजबे नहि तऽ अनंग बाजै छै, कोना कहबो? तो नहीं कहबो, कने कहबो? ई अखन के जे काम करे वाली है तऽ कखन के छै तऽ? बापे के तऽ कमेला बाते अहाँ करै छियै छोरंगा या पेरंगा या साड़ी। आँय तऽ लगेबे तऽ कथी हेलो? तोरा कथी रहै छौ? लगेबै तऽ कथी हेबै? ओ काम करतै। ले ले हेलियो, बहुत बुझ गेलियो। तोर बहिन के कुछो काम नहीं करेबो हम। किछो नहि करेगा, किछो काम नहि करिया, बुझलियै? किछो कहतो मारती पीट हमरा के जा, हम जाइ छियै कनि ओना बाड़ी दिशा। हेते आ तू गे झगड़ा लगा तऽ बड़ पास छियै। तू कथी कहली रे? हाँ भैया के कथी कथी सुनैली? तू काम नहीं करबी पढ़बी, तोरा हम पढ़ेबो गे हम। हाँ कथी कहबै तऽ? कथी कहबे? झगड़ा लगैले सिखलको माँ बाबू? हाँ झगड़ा नहीं लगैलु, कहलियो मारै छौ। मार्च कैला कहली? कैला पढ़े नहीं दै छी तऽ। पढ़े नहीं, जब पढ़ाई के नाम नहीं ली तू, बुझली? पढ़बी और पढ़बी कहता? हाँ पढ़। अरे तो पढ़बी पढ़बी, हाँ और पढ़बी। पढ़े के नाम ले छी, पढ़े के नाम ले छी। हाँ चुपे चाप त काम छौ उ भाड़ा मस्का, बुझली? भैया कहलकै नहीं माजे ले। भैया कहलको नहीं माजेला? भैया जे कहतो से तो हम जे कहबो ते हेतो, बुझली? देखी भौजी। कथी भौजी? कथी देखी? हमरो हाथ छूट जतो। तोरो हाथ छूट जतो? ल छुटा के देखा त। आ गो तू हमरा मारबी के साला बचल कसम नी लास्ट रे मार छोड़बी नहीं छोड़बी। नहीं छोड़बै। अगर छोड़ दे तऽ मरि जेतै गै। अगर छोड़ दे कथी रे? हमरा मारै छै ओते। कथी छोड़बै? तोरा मारै छलौ फेर अखन? हाँ तऽ चलि गेली ना। हाँ। तोरा तऽ हम कहने छलौ तोर बहिन के कुछो न करबो, तू गेली हमरा पकड़लको मारलको तऽ हमहूँ हाथ छोड़ि फेर देलियै। तऽ मार गा। हाँ। ए कनिको लाज नहि छै? आँय? हम नहीं कथियो नहीं कहने। कहै छलियै हम तोहर बहिन के किछो नहि करबो। आँय अगर अगर दस दियौ, दस दियौ, छोड़, दस दियौ, दस दियौ, दस दियौ, आँय? फेर दी सकै छी, फेर दी सकै छी। हम कथियो नहीं कहने छी। कथियो नहि? ओकरा पढ़ै ला कहै छलियै तऽ तू ओकरा बर्तन मजबै ला पठेली। आँय जे हम की गेलियै ओना कहलियै हम जाइ छी, तू दया के अथी करियै आ तू तुरंत फेर मारै ला भिड़ गेलियै। आँय सच सच गप कह कि नहि तऽ अखन कना छै लाठी, लाठी कह। सच गप कह, कह नहि तऽ देखै छियै तऽ लाठी के डेरा। कहै छियो, कहै कह। छियो। जल्दी कह, जल्दी कह, कथी कथी कहलियै ओकरा? कथियो तो नहीं कह, हम कहलियो भाड़ा माज दे। भाई तो तोहर छौ? आँय ए ए घर में के आदमी? बहुते आदमी छै, तीने आदमी तऽ छियै। आँय आ तब एकरा तू एकटा बहिन छै, हम पढ़ेबै लिखेबै नहि? तोहर बाप तऽ नहि पढ़ेलको। आँय बियाह कर देलको गो, हम अपनो बहिन के नहि पढ़ेबै? आँय हाँ भैया कखनो न पढ़े दै छलौ। पूरा छियै अखन के हम, पूरा छियै कि अखन के हम कथी कहै छै एहन भला आदमी? आँय उठा के पहिने तोरा किछो एकोटा गप्पो कहने हेतौ? कहलको कहियो? ओकर मुँह खचरिए दिए, अखन के मुँह ने खचरिए दिए। नठनिया कहाँ के नहीं चल माफी मांग जल्दी कहे आदमी से किछो नहीं कहबू कहबी के फेंक फेंक दऊ कहै छियौ कह कहै जल्दी छियौ कह जल्दी कह आइ दिन से कुछ नहीं कहबो फेंक मुहर मुहर ओए आ त आगा ना त छै कोन हर छै हैं आइ दिन से कुछ नहीं कहबो मिल के रहबी ने दुनू कोई मिल के रहबो सब काज काम हम ही करबो ओकरा पढ़े ला बैठबी ने हाँ ले दैया आज ने फेर किछो कहता तखन छोड़ दै छी बुझलियै आ तू मानलियै आब जे किछो कहतै ने आब एकरा झुला देबै फांसी फेरो मारतो तब तो हमरा कहिया ने नहि ने मारबी आब नहीं मार तो ले जो देखी बहूजी हम तोरा महतारी जकाँ मानने छलियौ अखन तो तक मानिते छियौ मगर तू हमरा खाली मारिते रहै छली हमर बात नहि बुझै छली हमरा पढ़े नहि दै छली आब हमहूँ जवान भेलियै हमरो रिस उठै छै ने ते लागी तोहर में आइके हाथ छोड़ली ले अपनो का आप से मिलके रहो बुझली देखली है देखली संस्कार हैं हेतौ ओते ज्ञान बुद्धि हेतौ पढ़ल लिखल के ई काम छियै आ निमुर्खी के की कहै छियै हैं भेले तऽ आइ दिन से नहीं करबो ई हमरा मेहतार जखा देखने छलै तऽ आइ के हमहूँ एकरा अपन बेटी जखा देब हाँ वही ना देखी ले जो दूर के काम कर जो जो मान लिया दिया के पढ़े ला पठा दे हेतै हम पढ़े ले जो दिया जो।